सुतल है बाबू, सुतल है। धिया पुता जी का गुंगुआओ ने गुंगुआ तखन से जा बाहर की हम जा। सुनू ना। कथी भाटू? फेर अहाँ बाहर जाओ कहि दै छी ना। डॉक्टर की कहै छथिन, की कहै छथिन डॉक्टर साहब कि जब तक धिया पुता नहीं होते तब तक अहाँ हमरा से दूर रहबै। हाँ, तऽ 9 महीना तक हम इंतजार करैत रहू नहीं। अरे 6-7 महीना भइए गेल, अब 3-4 महीना और तऽ कथी हेतै? अब कहिया हेतै नहीं हेतै तब तक हम आब। अहाँ बकवास नहीं करू, चुपचाप जाओ। ना। जा, नहीं जेबै अहाँ, नहीं जेबै? ना। आओ सुतू अहीं, सुतू। ना। आओ सुतू अहाँ होते, हम नहीं सुतबै, नहीं सुतबै हम। दिमाग तिमाग हा के नहीं हा? आँय? कुत्ता जी कहते भूखत रहू, वहाँ भूखत रहू होते। सुत जाकर सुत, जाकर सुतू वहाँ। ठीक कही एकरा हम, कथी कही, केना के समझबियै आदमी के, आदमी के झोर है। उठा दे बाबू के, हम उठा दे। धिया पुता जी का छान भन धेने हैं। कथी है, कथी है, आँय कथी है? अहाँके कहके मतलब की? अहाँ कनको हमर दर्द बुझै छियै? कनको बुझै छियै हमर दर्द? आँय कनको बुझै छियै? आँय कथी ने? कथी तो केने अहाँके, अपने कथी तऽ मन नहीं केने? लागे है एको रति। मन नहीं लागे है आ तऽ हम दर्द से मरू ने, केना केना के रहै छी से हमही जानै छी। कथी केना केना के, कथी केना केना? अहाँ नहि बुझै। धिया पुता एते आसानी से भऽ जाइ है? आँय 9 महीना औरत के की की झेलऽ पड़ै सब इएह बुझै है। अहाँ मर्द सब किया ने गेलियै से, मर्द सब किया ने गेलियै, केना के बाल बच्चा होइ है? तऽ बहू के रहि के कोन फायदा? कोनो फायदा भेलै? कोनो फायदा नहि। कथी भेलै? अच्छा ठीक है तऽ हटू, जाओ जाओ अहाँ। कोनो फायदा नहि तखन तऽ हम अपन भौजी लए फोन कर सकै छी, आउ आ चलि जेबै हम अखन। तऽ कथी हमरा तऽ नहि होत, मोरू कहन हम दर्द के मारे मुँह कहीं रे। की भेल? डर दुखाय है। नहीं हम रहबे नहीं करबे हम। सब दिन के रोज रोज के अहाँके नाटक है, रोज रोज के नहीं हम परेशान करे के नाटक है। सुते है बुढ़वा लग में, उठ के चल हमरा लग में, उठ के चल हमरा लग में। हम भौजिया के सबसे फोन कर छी। कथी? कथी के हल्ला होइ छै ने से नहि के सुतैयो नहि हमरा दैया ए जा देखो ना करे अपन बेटा के देखो ना होइ छै एते भी ए जा हमरे वाह घुस ले हमरे हमरे तू कखन उठि के आबि गेली हैं कखन आबि गेली तू उठि के तोरा की भेला किया गेली तू तोरा मना केने छौ ने डॉक्टर किने केने छौ मना केने तऽ हम की करियै ई साला जे सब छै, पागल भऽ गेलै डॉक्टरो सब पागल भऽ गेलै देखै छथिन देखै तू छथिन पागल भऽ गेली डॉक्टर ने भेलै पागल परहेज करबी ने एक मियाँ बीबी के कहते हटि के रहै लए नहि हँ कहै छै बात करै बात करै छी बादमे कते लगतौ तब परेशानी तोरो बुझेतौ अखन तऽ बड्ड मोन लागै छै तू की जाने गेलक तू की जाने गेलक हम क्या गेलियै बहू के बिना हम कोना रहै छी तू ओनाहिते बहू छी एक घर हमरा नहि छलै तू ओनाहिते छी एते गो हम नहि बुझबै तू बुझबी खाली श्यामो के की होय कन से तू बुझे छ कथी नहि बुझै छी जमीन के छड़बै सब चीज अखन कैसे बुझै छै हर चीज खराब काम करे में जादे हाथ बढ़ाओ सुताबथिन अपने लग में मरे सुताबथिन ए सुता गना त तू ओते बिलाय जकाँ टुकुर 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 ताकत रहू आ अंदर नहीं आब बुझलहुँ ने से अंदर नहीं आब भीतर से लगा देबै ओकरा हम यानी मरे ने के बेला तोरा सुधरे तो अब तोरा हम कथी के कमी दै छलियौ गद्दा छेबे करे ई सिरमा दैते छियौ कि नहि दै छियौ हाँ गद्दे आ सिर में से होइए नहीं तऽ कथी से देबै छी गद्दा आ सिरमा से होइए श्याम बहू के की होइए कने से नहीं बात बुझता सब चीजके समाज होइ छै ओनाहिते नहि भऽ जाइ छै किछु दिन रेस्टो करऽ पड़ै छै धियापुता रहै छै 6 महीनाके तऽ ओनाहिते नहि बात करैए सुति रह लोक कहै छै ने एते बदमाश हम नहि बुझै छै माने तऽ किछु बुझ तऽ आयल नहि हमरा अपने भरि रातिके नींद नहि होइए बहु बिना एहि बुढ़बा गया गना हमरा लग सुतना फेर आबि गेलै फेर आबि गेलै आवाज नहि करैके केना नहि करैके है नहि केना नहि करैके है हम्म, अहाँके की विचार हम्म। की विचार के हम चल जेबे करू हैं कतऽ चलि जेबै नैहर चलि जेबै जब तक हमरा बुआ नहि होतै तब तक हम नैहरेमे रहबै अहाँ से हम परेशान भऽ गेल छी अहाँ कनिको बुझै किया नहि छी दिमाग नहि आ बुद्धि बेच कऽ खा गेल छी आइ नैहर चलि जेबै तऽ फेर नहीं नहीं होता परेशान करू नहीं नहीं होता परेशान करू ऑलरेडी परेशान ना अने के अहाँ नहीं बात बुझबै नहीं नहीं बुझबै नहीं अच्छा ठीक है छोड़ आब गई मैं गई फिर अपने से अपने दर्द उखाड़ ले आ गए हम ना अपने से दर्द उखाड़े छै ने रुकू अहाँ रुकू खाली रहब अकेला ठुनकत रहब धिया पुता जकाँ ना हेलो हेलो भौजी हाँ कहलो कनी आउ न हमरा सासुर की बात भेलै से आउ न कनी ई मन से पगला गेल छै किया पगला गेल छै आउ अहाँ हमरा अखने जाइके है अपना घर आउ अहाँ जल्दी ठीक है राखू हम आबै छी अच्छा ठीक है जल्दी आउ रखै छी थकुच देब कनिया गई पगला मनसा कहीं कने तन कन कोने बात बुझा के कन कोने बात बुझा हमारी हाँ कते बात बुझिए कते बात बुझ बात करे या त घर में रही टांग पसार के अकेले कथी टांग पसार रही टांग पसार के अकेले केना केना के रहै छी के दैया के दैया एक त गर्मी के महीना अपने परेशान छी साग जहिया से पेट में भेलै हन तहिया से तऽ सार के हमरा मिलनाइयो दुर्लभ भऽ गेल रहू रहू घर में ये या वही करत रहू करत रहू अरे तब सुतैयो नहि दैये छोड़ा बाप रे बाप हे, इहे सब कर भरि राति हे। है भरि भरि राति इतने नींद नहीं हो जा नींद नहि होइ छै करैया बात करैया घड़ी घड़ी हमरे पर लागल तू लागल नहि रहबो बाबूजी। ओकर खराबी भऽ जेतै रह देखू से नहि बुझे हिनकर बेटा खराबी से नहि हेतै। बुझे से से बुझे हिनकर बेटा राज से अपन भौजी के फोन के लिए भौजी आबै ना चल जाइ छी हम नैहर से चल जाइ छी नहि रहबे हम लैत रहिए बर्बाद करैत रहिए तब करही ने परेशान करही ने कनिको ने बात से बुझा बड़का कर तू यहाँ खराब छ तू यहाँ खराब छ कते हम छै खराब कते छी हर हमेशा नंगड़ी धेने रहता कतऽ गेलै नहि गेलै नी ने नंगड़ी धेने रहता सब चीज याद भी जेते बात की होइ छै भीतर से नहि हेतै दिक्कत हेतै फट फट नुकसानी नहि हेतै एनाहिते बुझै छै हाँ ओना के डॉक्टर लग बैठा कऽ समझलकै बैठा कऽ समझलकै कि एना नहीं एना करब एना नहीं एना चलो करब दाइ फोन करके फोफी दाइ भौजी बाबूजी गोर लागै छै अहाँ गोर लागै छै भौजी गोर नहीं नहीं लागै अहाँ छै। नहि झुक दूर जा हमरा की अहाँ गोर लागत ये भौजी एकरा सब बात नहीं करू चलू चलै छी हमरा नहीं रह के घर ने मर्दबा हमरा जियो नहीं देत नहीं जियो देती हमर दवा अहाँके ननैद सनकि गेल सहीमे हियाँ सनकि गेल बैठू अहाँ बैठू हियाँ बाबूजी छथिन बाबूजी हँ बेटा के नहीं समझाबै ओ छथिन बहुते समझाबै छै डॉक्टरो समझेलकै ई बाते ने मानै छै एहन कहीं मर्दावा भेलै मर्दावा छी कि मर्दावा के झड़ छियै यौ से कहियौ ने अपना अहाँके दिमाग नहीं यऽ कि कनिया के पेट में बच्चा यऽ तऽ अहाँ ओहि हिसाब से ने रहबै आँय है कोन हिसाब से रहतै कोन हिसाब से रहतै अहाँके मालूम कते होय दिन लोक बर्दाश्त केने रहतै ये 9 महीना बर्दाश्त करे है है यहाँ तक कि 10 महीना ही बर्दाश्त करे पड़े है समझलिए ना आँय? हमरा बस के बात नहीं है हम नहीं बर्दाश्त कऽ सकै छी दूर जाओ केहन केहन आदमी बर्दाश्त कऽ ले हिनका बर्दाश्ते नहीं होइ है से कहियो ने कनी कहियो ने बेरी बेरी सुते है बाबू ला आ उठ के चल जाए हमरा लग में सुते है बाबू ला उठ के चल जाए हमरा लग में कहियो तऽ ई बात नीक छै आँय देखू केना ने नहि नीक है अब अहें कहियो अहाँके पेट में धिया पुता छल तऽ से नहि छल लगमे नहि हमर घर वाला नहीं छुए छलक हँ खेलाड़िया नहि ई पहिला महीना चढ़े छलै हमर सबके घर वाला छोड़ दै छलै हँ ओहिके बाद बच्चा हो जाइ छलै तब हमरा सबके छुए छलै हँ बुझलिए ना हँ हँ आँय? बात अभी करै छी। हिनका छठा महीना चढ़ल है अभी बच्चा चचा के दुनू के खराबी करते बुझलिए कि आ नहीं से मर्दवा नहीं बुझे है नहीं बुझे है कि की कहै छियै कनिको हमर जान के परवाह नहीं है एकरा अपन मन के चाहिए नहीं, अहीं कहियो हिनका देह जे खराब भऽ जेतै तऽ केकरा पाइ कौड़ी लगतै से ई बुझबे ने करै छै पाइ कौड़ी किछु खाली ऐश मौज करैत रहतै कतऽसँ रुपैआ औतै तब तऽ ऊपर नीचा खिया लगतै तुरन्ते अगर एना स्थिति में अहाँ जे कोनो चीज करबै तऽ हिनका पेट खोले के मौबत आ जेतै बुझलिए कि नहीं रखले छियै एते ढौआ आँय नहि तऽ फिर तऽ अहाँके अपना समझ नहीं है तब एते अथी करै छै पैसा। बतैयौ ई नहीं समझे वाला है चलू अहाँ बेचारी के चलू देह गलि गेलै है चिंता फिकिर से आँय आ तब बेचारी के परेशान करै छै राति राति के ई कोन तू खइयो आँय आब नहि आब नहि करबै आओर कुछो नहीं करबै भौजी नहीं तऽ एकटा बात सुनू की जा धरि हमरा बुआ नहीं होते तब तक अहाँ अतै रहू हमरा लग में हमरा लग में अहाँ सुतबै तब देखै छियै मनसा केना कहबै छोड़ू जा। एकरा चलू अहाँ चलू ठीक है तऽ कहै आइयो चलू नहीं जाय पड़तै भैया के फोन कऽ के कहि देबै चलू आबै है मर्दवा सुतिया लोल झरका देबो तोरा हम लोल झरका देबो कहि दै छियौ अल्हुआ ले ने अल्हुआ ले ने अल्हुआ ले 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 ने जो ना सबटा तोरे करनामा है सबटा तोरा ठीक करनामा भेलो तोरा बढ़िया भेलो ठीक भेलै हाँ जो बुझल तऽ कहाँ कतऽ से सरोजनी चलि आयल आब तऽ हमरा अन्दरो जेनाइ दुर्लभे भऽ गेल दुर्लभे भऽ गेल है अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी टुकुर टुकुर ताकै छी मजा लऽ रहल छी आँय? हाँ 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 कऽ रहल छी अतऽ हमरा भऽ रहल यऽ मौगत हमरा भऽ रहल यऽ बहु बिना आब कोना रहबै 9 महीना तक से नहि जानि से नहि जानि लेकिन जे बात है सब सहिएमे कहलखिन सब सहिएमे कहलखिन जब तक धिया पुता नहि भऽ जाइए हमरा कनियाके तब तक नहि जाइके चाही नहि तऽ ओनामे की हेतै जच्चा बच्चा दुनूके नुकसान भऽ सकैए दुनूके नुकसान भऽ सकैए ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम करै छलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब जब एहि अवस्थामे कनिया रहए तऽ नहि जाय 9 महीना तक कमसँ कम नहि जइयौ अहाँ लगमे नहि तऽ ओनामे की हैत माँ तऽ जेबे करथिन ओहिके साथ साथ बच्चोके खरापी कऽ सकैए ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब।